मेन बात छै ई चीज कि वैष्णव आदमी खा सकैए। हैप्पी बर्थडे अब गेल हमर मेहनत बर्बाद और कच्चा में बाइक निकल गेल फुक्का सा। जे फोटो निकाललियै सब एहि पर चिपका देल गेलै, देखै छियै। ई वाला केक जे छै से डन केलहुँ हन। हमरा देख कऽ एतेक लै लए तऽ कते परसेंट ऑफ कऽ देबै? मैथिली के अवतार, एक नंबर कलाकार हमर भऽ जाउ ने सरकार के बनत ई सुमार, अहाँ सजना के चर्चा चले मिथिलो के पार। नमस्कार, प्रणाम और हर हर महादेव। फिर से स्वागत एगो नया ब्लॉग में। आइ जे ऐसे झाजी के बर्थडे है तऽ मनायल जेतै, बहुत भयंकर से मनायल जेतै। हम उठि गेलहुँ हन, झाजी अपन गाँव गेल छलथि, एबे करता आइ 10, 11, 12 बजे तक एता। ओहिसँ पहिले जे छै से किछु ने किछु प्रोग्राम बनबैके चाही, हुनका सरप्राइज देबै आइ। बैलून तैलून फुला के रखने या की बोलो? करेंगे, देख, आगे देखिएगा। एक फोन वाला। ई वाला केक जे छै से डन केलहुँ हन। एहि पर आब धाय नाम लिखवा दै छियै आ एक पैकेट बैलूनो लऽ लै छी। पूरा कम यऽ, जे अहाँके लैके मोन यऽ से अहाँ आबि कऽ लऽ सकै छी। आ भाईजी ओतऽ देखियौ केक बना रहल छथिन पट्टीमे संतोष बेकर्स। ई सब सामान जे छै से लऽ लेलहुँ हन, आब एकर बिलिंग करवाबै छी फटाफट। छथिन मालिक, ई मिल जेता एतऽ। हमरा देख कऽ एतेक लै लए तऽ कते परसेंट ऑफ कऽ देबै? जनरली 500 में बिका है। थोड़ा बहुत कम लगता है, जे नहीं के बराबर। हाँ, जनरली। आ सबसँ सबसँ मेन बात छै सब कथी, मतलब वैष्णव आदमी भी खा सकता है। मेन बात छै ई चीज कि वैष्णव आदमी खा सकैए, तऽ जे भी भाई वैष्णव छियै तऽ आबू। पट्टीमे छै, बिस्किट विस्किट सब मिल जाइ छै। तऽ आब देखै छियै कते के बिल बनलै। 1000 के छै आ 300 रुपया डिस्काउंट हमरा मिल गेल हन। बैलून फुला रहल यऽ। एते मेहनत कथी लए करै छै जब बैलून फुटबे करै? देखियौ, इएह पहिन लेलकै। फूल फूलने से फूट ना जाए मुंह में। देखियौ, बैलून में भरल जाइ छै टॉफी। कते मेहनत कऽ रहल छै बहिन हमर। छेद नहि पर। बहिन हमर कते मेहनत कऽ रहल यऽ। गेल हमर मेहनत बर्बाद और कच्चा में बाइक निकल गेल फुक्का सा। पूरा देखियौ, एकर जे छै से बैलून फुला रहल छलखिन आ बैलून गेलै फूटि। बैलून गेलै पानी में। एकदम मस्त डेकोरेट भऽ गेलै हन आ ई कऽ रहल यऽ मेहनत। आज मेरे हस्बैंड का बर्थडे, कोई मुझे रोके ना। नहि रोकतो, कर जे करे के छै। आ एतऽ सब चीज सजा कऽ रखने यऽ छै से अपने निकालि लेलियै फटाक सँ। जे फोटो निकाललियै सब एहि पर चिपका देल गेलै, देखै छियै। देखियौ, छापि देलियनि हन। एथिन तऽ सबसँ पहिले टी शर्ट पहिनेबनि आ ई सब एतऽ रखले यऽ। आ ई घर देखियौ, सजि गेल यऽ पूरा। वाओ, बर्थडे बॉय आबि गेल छथुन। के जमाय के बर्थडे छौ की? कही ना किछो, कही जुग जुग जिया सुलाला न मान। पहिनिए पहिनिए, ऐसे करके पहनिए ना सर, पहना दो रे। लड़की सब पहिरे छै किछु भी। हाँ, निकल छै, एहन नहि किछु भी बुद्धिया अथी। जबरदस्ती। ये लड़की पहनते, कभी किसी लड़की को देखो पहनते हुए? मैं नहीं पहनूंगा। पैसा खर्च हुआ है। देख रहा है विनोद, सेल्फी खींचा जा रहा है। Happy birthday to you, happy birthday to you. डालू डालू डालू, और डालू, और डालू। ऐ पर दियो नहीं पर नहीं पर, कनी और दियो। ई हटाओ, केक हटाइए। नहीं नहीं नहीं, पर हद छै। ई नहि खाइ छै हमर। कोमल, लेकिन नहीं। कथी? ई हमरा पूरा नहका में घुसा दै छै। लेकिन कनिक तऽ एक रति तऽ। वेरी गुड, हैप्पी बर्थडे अब, हैप्पी बर्थडे अब। हाँ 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 हाँ। आब एगो फोटो कौन दीदी के आ, ई ई एकर नहीं। हई हम लगा लै छी अपने। तू अहाँ लगाओ ना। हाँ तऽ सही पहिले तू लगा। लगा। आँखिए में धऽ देलकै। आब हम आधा घंटा में एबे नहीं करबै, देखिए ना, हमर गोराई के आइ तो गेला पिंपल छूटे जेतौ। लगा ले। ये हम हैं। हैप्पी बर्थडे। झोपली कर दी ना। भूत के देखिए, हमर देखा तके मंजुलिका लागि रहल छै तू, मंजुलिका, मंजुलिका। ई ब्लॉग के जे छै से खत्म करै छी। तब तक जहाँ रहू मस्त रहू, स्वस्थ रहू, जबरदस्त रहू।